हला दे ने कि माँ की हला देबै फेर एली तू खाली खाइत रह खाइत रह खाइत रह लेट भए गेलै ने आ फेर बसते उ सरदुआ जे छै एकटा लेबर वाला तऽ गई पेटो से चलि गेलै एक रति एक दिन लेटे भए गेलै तऽ की हेतै एतै ए किशुन भैया तऽ मिस्त्री तऽ तीन टा छी आ लेबर सब कएटा छौ लेबर छौ तीनटा तीन टा मिस्त्रीमे तीन टा लेबर तऽ ठीके छौ ने सब चीज ठीके छै तब भोर से क्या राला जोड़ली तू अखन मसाला कहाँ ते छौ मसाला देबही तब ने जो छौ लेबर सब सेटा बैठल येल छौ ने छोड़ी और हाँ, कुछो भी छोरी और सब का येल छौ सेटा बैठल छौ आ ओकर माय बुढ़िया ओहो बैठल छौ काम ले कर काम पर आबै छै काम करतै कि बैठल रहतै तै तोरा आरके बापा पुतोह रौदमे खाट पर चढ़ल छी अंधुन जोड़ रहल आ देखी तऽ रौदा कते छै मसाला देबही तब ने जोड़बै हे तेरी एहि सबके तऽ कहै छियै तऽ ई सब तऽ हँसिए मजाक बुझै छै ए गे गे कथी लए बैठल छी तोरा का गे काम करै आयल छी मन लगा कऽ कर आ नहि करैके छौ तऽ जो चुपचाप जेबो कर लोक काम खातिर मूड़ कटबै छै एगो हमरो राख हमरो राख आ तोरा आर कटना लऽ पतो खेलल रहै छै ना हँ काम ओतऽ मसाला तऽ काँय काँय करै छै मिस्त्री सब कोनो मतलब नहि छौ आबऽ दे तऽ तोरा आरके देखा दै छियौ खाली राख आबै छौ ने ढकरै छौ ने ठेकेदार ले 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 रख न खोछा मे कहतै देखैत रहै आबै छौ ले काम कर चप चप तोरा आरके एतना बैठल छी केहन लागै छौ ले ले उठा के दियौ कते गप सब छै जब दुनू माय बेटी के दुनिया के गपे छौ तऽ काम करे लए कथी आबै कामे तऽ करै छै तखनी हम उघैत उघैत ई सीमेंट बॉल हमर कमर दुखा गेलै आ सब भाग भाग बाँटै छै ये बैठ कऽ सुनै छी कथा कथी के फटका छै तोरो बजर कसो मारत अखनी तुरंत एक रति बैठबे केलियै आ जखनी मसाला दए ने दही दू चारि तगार दए दही आ 5 मिनट रेस्टो कए लेबही मिस्त्री सब ले कह तऽ ओतेक रोज तीरै छियै ठीका लेने छियै घाटा लागि जेतै तऽ हम खेत बेच कऽ देबै यौ ठिकेदार एक रति बैठे छियै तऽ अहाँ एते चढ़बै छियै देखियौ ने कते जोड़लकै जाबे मसाला नहि पुंगेलियै जाबे ईंटा नहि पुंगलै ताबे अनेरे ओते जोड़लकै दुईटा लेबर जते लेतै तते एकेटा मिस्त्री लै छै से बात बुझना छी सब दिन वएह काम करै तू आधा घंटा बैठबी आ उ आधा घंटा बैठ गेलै तऽ बुझि ले कते मरका पड़लै ठिकेदार के ओकरा तऽ हम बैसैये ने देबै मिस्त्री सब के ओतऽ एते ढेरिया देने छै हम उ तऽ सकबे ने तोरा सके के ढेरिया ना छी भाषण दै छी माय बेटी बेटी रे छोरा रे हे तू हमरो के काम करत करत इष्टा होगत के तो परेशान भए गेल छियै या थोड़ा लफड़ी आ कहै से छियै माय बेटी के काम करत कहै छी घर पड़ी की करता है मार बुआ काम करतै। ठीक है घर पड़ी की करता है ठीके कहै छौ नहीं काम करबी तऽ चल चल बस तू काम करै छौ बेटा हमरा माय बेटी काम करै छी तोरा का गे मैया बड़ छै अथी देखी तऽ सुन ने कहै छौ जे करै छै उ बजबे करै छै ओकरा से कम काम करै छियै हमरा आरके मसाला बनायल दै छौ तऽ उठा कऽ दै छौ तऽ दुनू माय बेटी दए आबै छै सएह ने करै आ छी बनबै मे कोन भीड़ पड़ै छै कि लए जाय मे भीड़ पड़ै छै बनबै मे यौ, छोड़ू हम सब काम नहि करै छी तऽ अहीं सब करू छोड़ि दियौ हम माय बेटी नहि करब काम वएह छौड़ा सब करैया ने तऽ वएह छौड़ा सब करत केना केना बजै छौ नीक गप कहैया तऽ नहि करबी काम तऽ जो ने लेबर कोनो कमी छै दुनिया संसार मे आ गोबा हमरो मे कोनो कमी छै ठिकेदार एना बैठल रहबी तऽ कोइ नहि काम छै देतौ गो मूर कटै छै लोग दिन राति आबै छै दौड़ै छै हमरा दुआर दए देलको मसाला खड़ा भेल छै ओतऽ देखी एकटा मिस्त्री खड़ा छै तहरा तऽ झगड़ा करै छै तऽ लड़ाइ नहि करे बजबै। लगलै तऽ केना ए तेरी भला मे वएह तोर के कहैत रहै छौ तऽ देखही करा से नीक बात कहै छौ तऽ कहै छी एना छै ठिकेदार ओना छै ठिकेदार तेल तेल चलबल रहै छै अखन तलिक मसाला कनि बढ़िया से मिला के दही छोड़ी एकरा तऽ एको बेर सोहेबे ने करै छै तब ई काम नहि करै लए चाहै ए तोरा तोरा दुनू गोड़ के मिलानी पटरी के ने खाइ छौ रे देखी तऽ पानि देखी तऽ केना केना बजै छै रे चारि टा लऽ के जगह मे तीने टा लै छी देखी क्या क्या छै जो चारू बा, कहि कऽ। जो अगर ओकरा से नहि लग, उ असगरे दिन खाबै उठै छै। हम नहि जेबै छोड़ा हमरा नहि पटै छै हम नहि जेबै ए उ चल जेतै राखे ला तब तू आबी है एठना उ उठबै हम ला, ही जो ने। चलि जेबै ओकरा साथी तू रह रहतै ना, ने तू एठना रह ना बोर्ड पर रह ना जो ईटा अथी कए दी उ जहान जहान छै कुछो सब बाजतै ने तऽ चीर जो ना काम कर के ना हे नहीं कुछो बजिए काम करत है बढ़िया से छोड़ी छै कनि एकरा अथी अथी सुने तऽ बैठ जाइ छी देखे ले तोर बड़ा सुंदर छै बुझै छी बाप रे सुंदर हे, हमरो- एते स्टैंडर्ड छौ बौआ की कहबो नहि, ठेकेदार ठीके छै ओ बाप बात रे बढ़िया बाप। बात छै हमहूँ बियाह नहि केने छियै आ कोनो चीजके कमी नहि छै हम कहै छियौ कि भागे चमकि जेतौ हमरासँ भए जेतौ ने भागे चमकि जेतौ गौ बा एखन धरि बियाह नहि भेल छौ कतऽ केलियै बियाह बियाह करबै कोनो अथी खेलौड़ धूपड़ होइ छै बियाह बुझै नहि छी से कहै छियै सएह एते उमर के भए गेल छै नहि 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 बियाह आइ कहाँ काल्हि- भेलै बेसी आइ अखनी पाँच 30 दिनसँ, बरस 6 दिन से काम करै छियै एकर 30 ठेकेदार बरस। नीक नहि बात चीत किछो बुझै नहि छियै बुझी ने मिस्त्री आओर कनि 30 बरस भेल छै हमर संगमे साथी सबके तऽ कतेक अखनी बियाहे नहि भेल छै हमरे भए जेतै तो हम अखनी दोसर सिस्टममे चलि गेलियै। पहिले लेबरेमे खटै छलियै, तब मिस्त्री बनलियै, तब अखनी ठिकेदार पद पर गेलियै। आब करबै विवाह, छोड़ी के करबी हमरा संगे विवाह? अहाँके ठिकेदार कहलियै तऽ नीके गप, पसन्द यऽ अहाँके? हमरा खूब पसन्द छै, तब ने हम कहलियै। मैया हे, कोनो चीजके नहि दुख तकलीफ भेटतौ हमरा। आब हमर मन तऽ आइ छोड़ी काल्हि तोहर जे छौ देखे सुनैमे छेबे कर छौ, बजैमे बड़ी स्पार्क छौ एकदम। बजैमे फरवार्ड। ते फरवार्ड छै। आ देखैयो सुनैमे जे नीके दस दस गोरे के नहि सकऽ दै छै। हाँ बौआ, देखैयो सुनैमे नीके छौ। हमरा से नहि लेबो, आदरे विवाह हम लोग मांग चांग नहि करै छी, आदर विवाह हेतै। लेकिन तू हाँ कहि देबही तऽ भए जेतै। आ ई सब काम ताम छोड़ि दे। कोना गेली हे रे बुआ? हे अपना से बना, छोड़ दे हले। की कहै छै? आइ जो घर आ बुढ़वा से बात करिए, ओकर पापा से बात करिए। है फिक्स कर ना, क्या लेबै हम? ये लड़की कतऽ भेटतै? आब हम हमर बेटीके बात रहलै। हाँ, देखै छी दूटा बजै छै। छौड़ा जे छै ने, कहलियौ ने कनि कानमे राखिहे मैया, बुझली? हम तबे से मन कहै छलै हमरा। चारि चारि पाँच दिन से काम करै छी। 5 दिन भेलैया। तऽ हमे कहै छियै आइ कहबै, काल्हि कहबै, नहि कहै छी। कथी कहतै हे ठिकेदार ओते नहि, ठिकेदार पेटीदार पर बहुत आदमी नहि विश्वास करै छै। लेकिन हमरा आइ नहि बर्दाश्त हमरा भेलै तऽ नहि हम रहै कहि था ई मालूमे न हम रहै। तऽ तरे तर जाहि दिना एलहुँ ने काम पर, ओहि दिना मन मन कहलियै नहि, हमरा से एकरा भए जेतै ने तऽ बड़ा नीक हमरो जोड़ी बनत। हमरो मन विचार से छै। आब हमरा छोड़ी के पूछबै तब ने फुलचौकी। आ से अपन पूछि लियै रे, कथी भेलै है कथी? फुलचौकियो छै नीके आ ठिकेदारो छै नीके। कहुना कहै छै, हे भगवान भाजी ह जे ई काज हमरा छूटि जेतै, हमहूँ सुख से चैन से खायब आ जियब। बेसी बुझै छी काम, एको टा काम करी तू? तकबी फोड़ दो। देखै छी केना केना करै छै। लगबै छी बोलो। ओकर मुंह लगबै छै, हम अपने आबै छै मुंह लगबै। ए, चोरबा केहन मुंह लागै छौ रे, बांदर जकाँ रे। हे गे भिलोर वाली, मुंह लगै छै तोर, देख। काम कर न रे, काम कर न। बैठ जा, काम करबै। काम कर न तू सब। मैं तोरी के साइड से खाली कर। आँख वाला छी रे तू, नरिया आँख वाला छी। हे बिना आँख वाली छी तू। रे चोरबा, हमरा बिलाइ को हे तेरी में नहीं नहीं, रह रे, हे तेरी में तोर तोर का मार कथी लए करै छी? फोड़ देबो कपार। चल, नहीं कर। अखन हम ठिकेदार ने ठिकेदार बुझबो। चल हे रे, हर वखत बाल रेड़े करै छै। देखै छै ठिकेदार संग में चिपकल चिम मारे छै ठिकेदार। नहीं रहितियै ने तब चलतियै। रे देखो ने केहन मैं बैठ के पुला में गप कर, बेटी खराब भेलै तऽ काम कर छी तोरा का। रे देखो ने केहन बॉडी बिल्डर छी रे, तीन लाख ईटा उठबै छी चोर। गे तोरा जे कमजोर छै जाय छै चुप। टुनकी बाबा रे। तोहर अखन अखन हम चल चल। अखन तोरा ये हे छोड़ा, काम कनि काम बेसी करै छै ने छोड़ा, एकरा छूट देना छियै। दुइ गोड़े के काम असगरे करै छै, छै महाहुंड आ देहमे बलके अन्त नहि छै एकरा। जे सीवी मे एकरा मे कोनो फरक तऽ नहि। ऊ जे ओकर बात बर्दाश्त करतै, एको रत्ती करतै, एको रत्ती बात से बर्दाश्त? आब कामे नहि करऽ पड़तै। तू बात चला ने, कामे नहि करऽ पड़तै। जो ने पूछी एक रत्ती ओकरो से, लगैया पूछी माय बेटी के। पूछी रे, तू बुझली ना बड़ा बाजै बजै छी। के छै मुँह मे एको रत्ती। करै छी तू बेसी काम, हम काम बुझै करै छी। छी तोरा के साँझ में एक गिलास में बिक जेबै हम। तीनटा मिस्त्री के असगरे ईंटा पुगा दै छै, तीनटा मिस्त्री के असगरे पुगा दै छै। उंगा दै छै, तकर जिम्मेवारी हमरा दुइये महीना पर धारतै? तू हमरा रे गाय के ने लथार सहबै। चल मियाँ, चल तू, चल। एकदम ड्रेस में काम कर। बुझै छै हमही टा काम कर छु। चोरबा टुनकी वाला। बेसी गप नहि कर। छोड़ न दियौ यहाँ, एकरा एकरा छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़। यहाँ यहाँ काम नहीं करू। आब कथी के कहै छौ टुनकी वाला? छोड़ दे ना। अपने से ले है, ओहि सबके ओहि सबके बात यऽ ने, ओहि सबके बातमे नहि लगल रहू। हम यहाँके भविष्य सोचैवला आदमी छी, बुझलियै? हाँ हाँ हाँ, क्या न भाभी सोचे वाला। अखनी उ सरदुआ गारि पड़ै छलै, हमरा मारै छलै तऽ जवाबे नहि तऽ निकले मुँह सँ। के नहि आब कते लगल रहबै? मुरुख चपाट छै ओ छोड़ा, ओते सुर नहि बुझै छै। दिलके महासुधा छै, ककरो सही नहि छै, ताना नहि सही मर्दाना। कहैके मतलब आ हम ककर बाप के करे ता खाइ छियै नहि, सहबै। ठीके छै, यहाँ कनि कमो करै छी तऽ एक रत्ती सहियो लेबै। कहैके मतलब की भेलै से हमे कहू तऽ यहाँके केहन लगै छै देखै सुनैमे? ठिकेदार जकाँ लगै छी, कए दिना तारीफ करि देने छी अहाँके। नहि, से तऽ ठीके। सुनू, ठिकेदार तऽ छेबे कयल छियै, लेकिन हमर मनके बात छै कि से बैठ ने भैया, तहूँ बैठ ने, डायरेक्ट गप कए लै छियै। नहि, ओहिमे कोनो चोरा नोकी नहि। जब एकरो मन छै जे ठीक जब लिअ ने, निकाले के मन या तऽ निकालियो दियौ ने, डायरेक्ट गप करि नहि दियौ ने। निकालबै, कथी लए निकालबै अहाँके? तऽ हम एतऽ राखि लेने छियै दिलमे, निकालबै के दह दिस के बात छोड़ि दियौ, बुझलियै? हाँ। जब हम नीक छियै देखै लए तऽ हमरा बियाह करबै यहाँ। रे चरबा, बियाह के बात कर लेलियै, इएह खातिर काम करे लेलियौ? सुनू ने, उहे लफुआ शूटिंग बियाह नहि हेतै। आदर के साथ, इज्जत के साथ विवाह करबै। हमरा कोनो चीज के जाहि दिना एलियै ने काम करै लए, ओहि दिना हमरा मन मंदिर मे यहाँ के हम बसा लेलियै। हाँ हाँ, तऽ तोरा साइड पर जते छौड़ी से एतौ ने तते छौड़ी छौरी से मन मंदिर में बसा लियो दिल में। एकटा इहो गप छै, हमर उ मिस्त्री ये तीनटा छै, जहिये से हम ठेकेदारी करै छियै तहिये से छै, लेकिन ककरो पर बुरा नजर से हम नहि देखने छियै। तऽ हम ही टा रखल लियो रे चोरबा। बुरा नजर नहि भेलै। बियाह करे वाला बियाह तऽ यहाँ करबे ने करबै। नहीं हम नहीं करबो, नमस्कार, तू अपन बियाह तू अपने कर, बुझली ना? बात हमरा लग बेसी नहीं अथी। समझाबी ने। आब जाइ छियै ने। कहाँ कहलको हमरा? देखी तऽ आब ओकरा मन के बात ए लाजो दऽ होइ छै, लेतै। लाजो होइ आब छै, तू लाज होइ छै की होइ छै, हम अपना से जाइ छियै पुछबै। हाँ, पूछि की कऽ कहै पूछि छै, कऽ पूछि कोन कऽ कनि जवाब हमरा दै छै हमरा। कहिया नहि कोनो बात ओकरा नहि हेतै मंजूर तऽ देख, विवाह शादी जोर जबरदस्ती नहि होइ छै। बियाह शादी तऽ अपना मन के बात अपना छै। मन से होइ छै। तहूमे ई युग खराब छै अखनी, कलयुग युग एकदम दुनू के पर पसन्द होइ छै, दुनू के मिलानी होइ छै, तकर बादे अखनी बियाह होइ जे छै। ठेकेदार छै अहाँ या उ लेबर छै, यदि मिलान भए जेतै तऽ हमर माय बाप दिगर दुनिया कोइ नहि। हमरा कि दुनिया संसार में ककरो संपत्ति छै, कतबो संपत्ति छै, उ चाहते जएह सएह भए जेतै, नहि होइ छै। नहि होइ छै, सहिए बात छै। ताहि जाइ दुआरे छियै हम। तऽ मिलेबै, एकदम चित पुछबै भर की न कहै छै उ। कहिया हमरा मे कोनो एहन नहि छै कोनो बात व्यवस्था, ठीक छी। हमरा नहि दारू पियै छियौ, नहि गाँजा पियै छियौ, नहि सुपारी खाइ छियौ। देखै छी तू कहियो देखलियै आइ 5 दिनसँ? आइ 5 दिनसँ देखै छियै बड़ सजन छी। बड़ सब दिना सजने छियै, 5 दिनसँ नहि छियै, सब दिना सजने छियै। कहलियै भए जेतै ने तऽ हमरो हमरा लए तऽ ओना मुल्कक रिश्ता छलै, बुझली ने, लेकिन हमरा नहि पसन्द पड़ै छलै लड़की सब, एकटाके कान तऽ एकटाके मूड़ी नहि, एकटाके मूड़ी। ए हमर बेटी अदला छै, नामो फूल चोबिया देहो नहि दशा, से तो आ बोली बाज तब ने हमरा मोनमे ढुकि गेलै डायरेक्ट, तब ने अपना तोरा हम देखै कहलियौ। लए नहि एहन छै, लेकिन हमर धिया पुता एकोटा नहि छै। नहि से तऽ छै, पूछी एक पूछी जो पूछी। हँ, तऽ हम पूछ के तऽ मन हमरो आब चटपट करै छै, कखनी हँ कहतै बरियाती साजबै। माय गे, 4 दिन गेलियै या काम करे लेबर में, छोरा 4 दिन हमरा पटिया लेलकै। की भेलै? मोबाइलो छोड़ि कऽ भागि गेली, हमरो नहि कहऽ लगली जे माय गे हम जाइ छियौ। गे तू तू my छी के दुश्मन छी? आँय, हमर मुँह देखै छी ओकर मुँह देखै छी? आँय, गणेश भगवान जी ओते टाका नाक छै। मुँह देख रे, अधला छै ठेकेदार गौ बाबू, दुनू के जोड़ा एक नंबर। तू बेटी के क्या ले बाबू, हमरो दुनिया के ई झेल छूट जेतौ। दू माय गे। दूर में आबै छै काम करे। गे माँ, तोरा नीक दूर लगलौ? में लेबर में हम काम करै छियै, तोरा होइ छौ विचार मन में? तोरा नीक लगलौ? हमरा एकदम पूरे नीक लगै छै। तऽ हमरा विचारसँ ओहि छौड़ा सबसँ बदला लैके अथी वजह हमरा ताकऽ पड़लै। ओकर छौड़ा सबसँ बदला लेबै तऽ एकरासँ बियाह करऽ पड़तै, तऽ हम करि लेबै बियाह। जो करि लेतौ हमर फूल तोरासँ बियाह जो। तऽ ओहि छौड़ा सबके चोरबा सबके हम बदला लै छियै तऽ हम ठेकेदार नहि बनि जेबै ने, हुकुम चलै। ए एते उमर छै, नहि गांजा भांग दारू, नहि लुच्चा लम्पट, नहि कोनो चीज नहि देखै छियै बदरा के पानि। नहि नहि, सुन्दर छै, जोन फिक्स करने रिश्ता। अरे हम जाइ छियै। माय बेटी बैठ के तऽ कते गुजर गुजर करै छै, जरा जाउ तोरा गे। की होइ छौ रे? कुछो नहि छै, हमरा पैसा लै छी तऽ मंगनी में आयल छी। रे आब हम तऽ ठेकेदार नहि बनि गेलियो, हुकुम कहिया से सुनै गे? चला ए, हमरा, उ बुझली गप ना? सप छोड़ि चली जाउ गे। चल चल आँय? चल जाउ गे। हमरा कहै छी हमरा 8 घंटा ड्यूटी करऽ पड़तौ। हम जाब तऽ चुटकी में निकाल दो काम से। ठेकेदार के मुंशी छियै, मुंशी। हाँ, घैस देबै कल जेबी तू। फटाफट निकाल देबो, बुझली हमरा ना? के? हाँ। चल गे, चल ए, गे। चल। रे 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 रे। चल। रे टुनकी वाला। कथी लए पड़ले करे? ए, रे केना केना करै ईटा नहि लेतै सब। रे ईटा नहि लेतन या तोरा कहै छियौ, तू बुझै छी कुछो सुर पता के? रे बोलेटा से नहि होइ छै काम। हम ईटा करियौ। दिमाग राख ने। ये माया या अपनो कथा काम जा करै दे छी नहि जो कोइ जो छोरा तोरा के बैठ बैठ बड़ा भैया। बड़ा खराब छै। सुन। हाँ। केहन छौ ई छोरी? छोरी देखै में ठीके लगै नीके छौ ने? एक नंबर छौ। एकरा काल्हि से काम नहि करतै, आइए से नहि करतै। तऽ काम नहि करतौ? ई ठेकेदार नहि बनेबो, ओकरा माय से गप केलिए ह, एकरा अपन घर वाली बनेबो, एकरा से बियाह करबै। आ तू तकरा गटा पकड़ै छै, चल आ तऽ ईंटा उघल। ठेकेदार नहि बनेबी? इज्जत पर पड़ै छै, बुझै छी ने तू? ठेकेदार नहि बनेबी? आ तोरा कथी लए ठोर पर एकदम बुझि पड़तौ मुस्कान? नहि नहि, नाश्ता कने पठा दिअ। भौजियो हेतौ ने तोरा, तऽ भौजियो ने कहबी। नहि, भौजी नहि कहबो, संगे संग काम करनो झट भौजी कहबो। अरे तऽ ठेकेदार के बहुरिया हम भैया छियौ ने। तू भैया छी तऽ ओकरा भौजी केना कहबो? अरे तोरी में तऽ ओकरा कथी कहबी रे? ओकरा भाबो कहबो। फाबो तऽ बुझै छी ने रे, दिमाग एकरा छौ कि एकरा छौ रे? ए तऽ काम पर बजाइ आयल छै तू कनि बजाब इएह भौजियो के बजबै छै बजेबो। लोग, बजाब ए, इएह। तब तऽ ठीके। जो बुआ है जना तना क्या तू ओते नहि छोड़ दे, ओना नहि ताकी आब। नहि ताकै छौ आब ले। जो। बाप रे बाप, भैया हाँ। तो तो जो छोड़ दे काम ताम तोरो के छोड़ दे, हम 2 3टा लेबर के थोप दै छी तोरो को जो। चलि जेबै हम लोग। हाँ, जो। हाँ, कह ले तऽ भए गेलै। जो तऽ कत कोन जरूर छै काम करैके, जो। जाइ छी, चल भैया। चल। हेलो मोबाइल ले चल। बाप रे बाप, कोनो भए जेतै, लेकिन मनके बात भए गेलै। बाप देखै सुनैमे नीक छलै तऽ नीकके नीके ने कहतै, खराब थोड़ी कहतै। ओहि दिना एलै, ओहि दिनासँ हम कहै छियै आब कहबै तब कहबै, लेकिन साहस नहि पुगै छलै हमरा। तऽ घुरा फिरा कऽ नहि होइ छै बज, डायरेक्टे बुढ़िएके कहि देलियै। लेकिन भगवान हो, भए गेलै। कोनो भए जाइ, जते बात एकदम बातचीत हेतै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले, तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।